हो लगा। दुकान का टाइम खत्म हो जाएगा तब। इतना सवेरे जा है दुकान। जय भोलेनाथ। आ सुनो ना। हाँ। कहलियो का जे सवेरे अइबा। हाँ ठीक है ठीक, हम सवेरे आबि जायब। आ खाना कुन चीज पकाइबा? घर में कुछो नहीं से। कहाँ घर में कुछ हल्दी न है, ऊपर से प्याज न है, तेल न है, ई सब नीटा है। ओ जा तो अखनी पैसा हमरा पास में कहाँ है? रात में देला तू हमरे 2000 रुपये में से हम ले अइबा। हाँ वह में से जे यहाँ लया बुझली, जे हाँ। चीज दिक्कत है। हाँ। जे नहीं है घर में से लया। ठीक है जा तो जल्दी अइबा। ठीक जा। हम चले छी। हाँ। ठीक है। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। हे भोलेनाथ तुमरा आइ जे दुकानदारी में दुगुना बरक के दिहा। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। हे भोलेनाथ हमरा कमाई में बरकत दिहा। हमर दोकानदारी एते चलै है नीक जकाँ जे हम दिन दुगुना आ रात चौगुना करैत रही। अच्छा जय भोलेनाथ। आई रो बा साइकिल आगा किया नहीं जाइ छै, की बात भऽ गेलै? कथी भऽ गेलै? चक्का जाम किया भऽ गेलै? देखा दिए। आई रो बा ई कथी है? ई कोनो पत्थर है। चलू ओहिना जे हमरा 200 ग्राम के बटखारा हेरा गेल है, एकरा वएह में काम चलाब। ठीक रखो, यह रहे चक्का के आगे में फंस गेल। चल जय भोलेनाथ। चल अच्छा आज इतना सवेरे चललू? हाँ सवेरे चलने एबै। अरे आइ तऽ चमत्कार भऽ गेलै। चमत्कार? हाँ। ओ कैसे चमत्कार भऽ गेल? अरे आन दिना जे है एको गो खस्सी ठीक से नहीं बिक पबै छलै। हाँ। आइ देखियौ 3-3 गो बकरा के हलाल कऽ देलियै। आ भीड़। हाँ। भीड़ के तऽ कोई कमी नहीं छलै दुकान पर, ततेक ने भीड़ लगलै जे मासे घटि गेलै। हे महादेव हे महादेव। चलो ठीक कहलू। आ एतने नहीं। हाँ। आर की चमत्कार भेलै? हाँ। से बतबै छी अहाँके। हाँ। बैसू बैसू। हाँ। अरे एतऽ से जखने निकलियै ने। हाँ। भिनसर। हाँ। जखने निकलियै कि कुछ दूर जे है जाकऽ। हाँ। साइकिल के आगा में एकटा पत्थर आकऽ अड़ि गेलै। अब कतनो ठेलै छलियै साइकिल के तऽ साइकिल आगा बढ़बे नहि करै छलै, बुझलियै? हाँ। बाद में देखलियै बड़का पत्थर हलो का? ना छोटा सा। तो साइकिल चल जाता। तऽ कतनो जे ओकरा ठेलै छलियै तऽ ठेलेबे नहि कऽ साइकिल। हाँ। उतरि कऽ देखली कि देखै छी छोटका एगो पत्थर ओहिमे अड़कल रहे। हाँ। बुझलियै? हाँ। आ अपना जे बटखारा एगो जे हरा नहि गेलै 200 ग्राम वाला। हाँ। वएह बटखारा के जगह एकरा रखि देलियै। जखने ओ पत्थर तराजू पर रखियै ने। हाँ। आ मांस के तौलियै। हाँ। जते ओकरा लिए के रहे गाहक ने उतना ही भऽ जाए। इतना छोटा सा पत्थर हलो रहा। हाँ। आ 1 किलो कर तलत रहलू ना तो 1 किलो हो जात रहलू। ओकरा 200 ग्राम समझ के रख दिए तब पर पिछला बटखारा पर जहाँ बटखारा रखै छियै। हाँ। आ उधर मांस रखै छलियै आ जकरा 1 किलो 2 किलो लिए ओते मांस ई तो हो जाइ सच छै। में चमत्कार भऽ गेल। चमत्कार ना भेलै? ई सब ऊपर वाले की महिमा है। हर हर महादेव, हर हर महादेव। भोलेनाथ के कृपा भऽ रहल छै ई। हाँ तो हमरा दिखा दे ना कौन सा पत्थर है। ओ यो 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 देखियो जकर बात कहै छियै उ यो है, ई पत्थर देखियो। ई पत्थर? हाँ। ई तो हिंदू लोग का तो भोला बाबा कहल जाए ना, देवता हुआ हिंदू का। हाँ ए सही बात अहाँ कह रहल छी। ई मंदिर सब में न रहे शिवलिंग, ई तो सो पत्थर है। वह शिवलिंग नहीं है पूरा 2 कॉपी। देखो ई तो ई तो हिंदू सब- हिंदी लोग का, हाँ हाँ भोला बाबा जकरा कहै छियै। एके का करबत? एकरा की करबै, घर में रखबै नै। सुना ना। हाँ। तो अपने लोग तो एकरे मानो है महादेव का। आ, से तो सही पूजा भी बात कह रहल करेंगे छियै। आ घर में रखेंगे। ए अल्लाह रखा रे, अल्लाह रखा। प्रणाम पंडित जी। प्रणाम तू बाद में करी है। तू जे है शिवलिंग के पत्थर तू उठा के आ तू जे गोश्त तौले छी मीट तौले छी तोरा एते बड़का अथी भऽ गेल हन? हाँ तू हमर धर्म के तू ठेस पहुंचा रहल छे। पंडित जी ई की अहाँ कह रहल छियै? सबटा हमरा पता है। तोरे बिरादरी के लोग हमरा कहलको हन कि एना ना अल्लाह रखा पत्थर रखने है शिवलिंग जका, ओकरा तरजू पर चढ़ाबै है, 2 आ किलो गोश्त लैके रहै, तौलै है। 4 किलो लैके रहै, तू पत्थर से 2 किलो अपने आप भऽ जाए, दोसर तराजू पर तौले है। तऽ ओहि पत्थर के हम अपमान कहाँ कर रहल छियै सरकार? तू घोर अपमान कर रहल छे, घोर धर्म अपमान। के तू ठेस पहुंचा रहल छे। तोर एते मजाल, तू केना तू मीट तौली, तू केना गोश्त तू तौले? देखू पंडित जी, रे हम तऽ रामो के मानै छियै, रहीमो के मानै छियै, अल्लो के मानै छियै, भगवान भोलेनाथो के मानै। खबरदार, राम के नाम तू ले नहीं सकै छे। तू अपना धर्म के मान, हम अपना धर्म के मानै छी। हाँ। दोनों के शामिल नहीं करही। ऐसा ना हुआ है पंडित जी, वही राम है, वही रहीम है, वही अल्लाह, वही ईश्वर, इसमें का फर्क है? हम तो सबके मानै छियै सरकार। ना ई हरगिज नहीं भऽ सकै है। ओकर जहाँ स्थान है शिव जी के तहाँ पर हमरा सबके स्थान ग्रहण कराबे पड़तै। तऽ हम कहाँ मना कऽ रहल छी? अखने ओ पत्थर अहाँके हम हवाले कऽ देब। ला पत्थर ला। पंडित जी हमरे शोहर के रास्ता में मिले है तो हमरे शोहर लेके अले। हम लोग का ई न है कि हम कोई धर्म को ठेस पहुंचे। मिललै तऽ एकरा हिम्मत केना भेलै? हिम्मत केना भेलै शिवलिंग के छुए के? भ्रष्ट कऽ देलक ई हमर धर्म के भ्रष्ट कऽ ऐसा ना देलक। हुआ है पंडित जी, का हम लोग का भ्रष्ट हम लोग कैसे कर दिलियो? कैसे नहीं कर दिया तू लोग? कोई हाँ? धर्म को हम लोग ठेस तू ना कौन धर्म के, हम कौन धर्म के हैं? कैसे तुमको नहीं मालूम भ्रष्ट है? कर उ रास्ता में मिल रहा है, हमारा साइकिल का चक्का में जे ठोकरा रास्ता में मिल गया तो उसको छोड़ देता, तू हमको बताता, हमको खबर कर देता, हम उसको मंदिर में जाकर स्थापित हाँ। करते। पंडित जी ये तोरे लेखा भ्रम है, लेकिन हम लोग सबको मानियो हो, अल्लाह को भी मानियो हो, भगवान को भी मानियो हो। वही नहीं। भोलेनाथ है, वही भगवान। ई बात नहीं भऽ सके एकदम हरगिज नहीं। कोनो एक धर्म के लऽ के चले पड़त अहाँ सबके। आई लेकिन केलिहन अहाँ के भोलेनाथ कहियो माफ नहीं करत। तोरा कहियो ना अल्लाह रखा माफ कर दो। भगवान से डर, भगवान से भोला बाबा कहियो ना तोरा माफ कर दो। ऐसा ना गुस्सा ऐसे नहीं गुस्से सरकार अपने। हम लेके हम केना गुस्सेबै? हाँ? दियौ ना उ पत्थर निकालि कऽ। सीताराम। पंडित जी राम रहीम तऽ सब एके है, ओकरे संतान हम सब छियै, बुझलियै कि नहीं? यहाँ धरती पर आवे के बाद हिंदू मुस्लिम सिख ईसाई बन गेले हैं, तो हम उनका कौन दिक्कत दिलिए? तू हमरा धर्म के बारे में बतेबे? तू हमरा धर्म के बारे में बतेबे? हाँ? हे महादेव, अगर हमरे शहर से कोई गलती हुआ होगा जाने अनजाने में तो माफ़ करिए। हे महादेव, हमरा कोई धर्म की ठेस पहुंचाने का मकसद नहीं था हम लोग का। हे महादेव, अगर तोहर सही जगह मंदिर में है तो मैं पंडित जी के जा कर के दे देती हूँ। हे महादेव, ऐसे हम तोरे भगवान में सबसे श्रेष्ठ मानियो हो, सबसे श्रेष्ठ महादेव तोरे मानियो हो, और हम कोई धर्म को अलग नहीं समझते महादेव। मेरे लिए सब भगवान अल्लाह ईश्वर सब बराबर है। अगर हमरे से कोई गलती हुआ होगा तो हमरे सर से तो माफ़ करिए। ई केना हम मानियो? तोरा लिए अल्लाह भगवान हो तो हमरा लिए भोलेनाथ भगवान है। हाँ। तू अलग धर्म, हम अलग धर्म के। लीजिए पंडित जी, अगर ये भोलेनाथ का सही जगह मंदिर में है तो जाकर के स्थापित कर दीजिए पंडित जी। लू क्षमा मांगी हम पंडित जी अगर हमरे लोग। जय भोले, जय भोले, जय भोले, जय भोलेनाथ, बम बम भोले, बम बम भोले, जय भोलेनाथ। दंडवत बाबा, दंडवत। जय भोले, जय भोले, जय भोले, जय भोले। बाबा, बाबा क्षमा मंगै छी हम अहाँ से जे अहाँ के हम कष्ट पहुँचेलहुँ, कष्ट में देखलहुँ, लेकिन आब अहाँ के कष्ट नहीं होय देब। अहाँके सही स्थान पर हम स्थापित करब, सही जगह पहुँचायब। अहाँके हम गंगा जल से नहायब, ओहिके बाद हम शुद्ध जगह पर सही जगह पर अहाँके स्थापित करब। बम बम भोले, हे शंभु, हे भोलेनाथ, जय शंकर, हे भोलेनाथ, जय भोलेनाथ, हे भोलेनाथ, जय भोलेनाथ, बम बम भोलेनाथ, शिव शंकर। देखी इहे भोलेनाथ छथिन। चलू चलू चलू, एकरा मंदिर में स्थापित करै छी। चलू जल्दी जल्दी चलू। चल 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 चल। हे भोलेनाथ, हमरा से गलती अगर भेल होतै तऽ हमरा यहाँ क्षमा कऽ देब। अहाँके 3 बेर का सशत प्रणाम कऽ रहल छी। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। ऐ भक्त, हम ही शिव छी और हम ही सत्य छी। जेकरा हृदय में भक्ति और भावना छै, हमर ओते वास ये। सच्चा हृदय से जे हमर भक्ति करैये, सच्चा हृदय से जे हमरा मानैये, हम ओकरे दिल में रहै छी। एहि लऽ कऽ भक्त, अल्लाह राखा जबरदस्ती हमरा नहि लोगे। ओकर भक्ति और भावना दुनूसँ प्रसन्न भऽ कऽ हम खुद ओकरा द्वार चलि कऽ गेलहुँ और एक संजोग मात्रसँ हम ओकरा दर्शन देलहुँ। एहि लऽ कऽ तू पुनः हमर शिवलिंग के अल्लाह राखा के ओतऽ पहुँचा दे, किएकि ऊ हमर सबसँ प्रिय भक्त अइ। ऊ हमरा अपन दिल, अपन हृदय और अपना भावनासँ हमरा मानैए। एहि लऽ कऽ हम ओकरा पर प्रसन्न छी और हमरा ओकरे ओतऽ रहैमे आनन्द आयत। एहि दुआरे भक्त जाग और हमरा अल्लाह राखा के पास में पहुंचा कऽ आ। जाग भक्त जाग। भोलेनाथ, भोलेनाथ, बाबा, बाबा, चला चला, उठ उठ। गुरु, की भेल? हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलो चला। की भेल, हमरा गुरु? से बहुत बड़ा गलती भऽ गेलो बाबा। हमरा सपना में आयल छलो भोलेनाथ, हमरा सपना में आयल छलो, कहलकै भेल कि से? हमर शिवलिंग के अल्लाह रखा के पास धोया। चला ई की अखने चल। बाजि रहल छी? हमरा से बहुत बड़ा गलता भऽ गेलो चला। चला तू मंदिर चल, मंदिर चल, आओ शिवलिंग के लऽ के अल्लाह रखा के घर धोय आबै छी। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै चला। गुरु, ई अहाँ की बाजि रहल छी? अहाँ तऽ बुझै छियै ने अल्लाह रखा की है कौन हैं? हम बुझलियै। एक कसाई है, ओकरा ओतऽ केना रहथिन? बुझलियै, लेकिन बाबा हमरा सबटा बात सपना में आयल छलै। हमरा दर्शन देलक बाबा भोलेनाथ। कहियो आइ तक नहि हमरा दर्शन देने छल, लेकिन पहिली बेर हमरा भोलेनाथ हमरा दर्शन देलक। बाबा जय भोलेनाथ, हमरा से गलती भऽ गेल, हम अहाँ से क्षमा जय क्षमा मांगै छी, जय भोलेनाथ। हमरा माफ कऽ दिअ। चल चल, अभी चल। ओम नमः शिवाय, अभी ओम चल। नमः शिवाय, ओम ओ नमः शिवलिंग के लऽ के अल्लाह रखा के घर धोयाब छै। चल चल ओम जल्दी नमः चल। शिवाय, ओम नमः चल तऽ शिवाय, हे ओम नमः भोलेनाथ। शिवाय। बेगम। हाँ। पता है? हाँ। आ एकरे हलाल करल जेतै, बुझलियै? कितना में देलको ह? ओना तऽ एकरा 8000 कहै छलै, लेकिन 6000 रुपया में देलकै। 6000 में? हाँ हाँ। तो लगो है लगा कि जे लेकिन दुगुना फायदा हुओ हुओ जरूर। कितना गोश होइए एकरा में? एके में 20 किलो तक होएगा। तब तो बहुते पैसा भऽ जेतै। हाँ, दुगुना नफा देगा। खासी लेकिन ठीक छै। बहुत अच्छा है। हाँ हाँ। सुनो ना। हाँ। तो जा जल्दी, लेट हो जाई है। से तऽ जय सही। भोलेनाथ, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। अल्लाह रखा, जय भोलेनाथ। अल्लाह रखा, अल्लाह रखा, चरण स्पर्श अल्लाह रखा। का भेल पंडित जी? पंडित जी, काहे को ऐसे बोले पंडित जी? हम चरण स्पर्श करे ला चाहै छी अल्लाह रखा। पंडित जी उठुआ। नहीं अल्लाह रखा। उठुआ की का बात? भे गेल पंडित जी? हमरा से अल्लाह बहुत रखा। बड़ा गलती भऽ गेल अल्लाह रखा। हम तो दे देलिए ना तोरे अपना आइ हम हमरे मान गेलियो, एक के आइ हम रहले। तोरा मान गेलियो कि तू अपना भक्ति और श्रद्धा से तू भोलेनाथ के तू जीत लेलही। जीत लेलही। आ भोलेनाथ जेकरा दरबार आबै है, जेकरा दर्शन दै है, उ कोनो आम इंसान नहीं रहे अल्लाह रखा। हमरा से बहुत बड़ा गलती पंडित जी, अहाँ उठू। पंडित जी, की गलत कऽ रहल छी? ई का कहो है पंडित जी? पाँव छू। कह दे। आइ उठ। हमरा माफ कऽ दे। का भेले पंडित अल्लाह जी? रखा, हमरा माफ कऽ दे। की भेल पंडित जी, एना किया अथी भेल छी? किछु नहि अल्लाह रखा, हम गलत फहमी में भटक गेल रही, लेकिन आब हमरा बाबा आँखि खोलि देलक, भोलेनाथ हमरा आँखि खोलि देलक। ले ई शिवलिंग के मंदिर में नहीं, ई तोरा घर में आसन लगतो। ले अल्लाह रखा, एकरा पकड़, संभाल। शिवलिंग तोरे नंग रहतो। तोरे नंग रहतो। बाबा के मर्जी छै कि तोरे दरबार में रहतो, तोरे घर पर स्थापित होतो। हमरा माफ कर दे अल्लाह रखा, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। हमरा माफ कर दे। जय भोलेनाथ। हे भोलेनाथ, आइ अहाँके महिमा हम बुझि गेलहुँ। ऐसे है ना पंडित जी, हमरे सोहर बच्चे से की पूजा करो या मानो है। हमरा पता चल गेलै, हमरा पता चल गेलै, बाबा कोनो अरे गरे के घर नहीं आ सके है, अरे गरे के घर नहीं रह सके है। बाबा तो भक्ति भाव श्रद्धा से जे बाबा के पूजा करे छै ओकरे घर रहे छै, ओकरे दरबार आबै छै। चल चला चल चल जय भोलेनाथ। चल, चल। गुरुजी चल। आइ हम बुझि गेलहुँ, आइ अहाँ एहि बातके साबित कऽ देलियै कि जे अहाँके सच्चा भक्ति से पूजा पाठ करतै, अहाँके नमन करतै, तऽ ओकरे दिलमे अहाँ वासना रखबै। आइ अहाँके हम मानि गेलहुँ। हे भोलेनाथ, सुनो ना। जय भोलेनाथ। बेगम, हाँ, हम चाहि रहल छी कि आइ शिवरात्रि के दिन छै, एहि शिवलिंग के यही आंगन में स्थापित कऽ कऽ हाँ, आ हिनकर जे नीक से पूजा पाठ कऽ कऽ हाँ। आ शिवरात्रि पर्व मनेबै। आज तो शिवरात्रियों का पर्व है। हाँ। आज अच्छा से पूजा पाठ करेंगे। आ इतने ना क्या करेंगे, खसी मछली मांस सब जो अपने लोग खाते हैं वो सब गोश्त मछली ना खाएंगे, वो धंधा ही बंद कर देंगे ना। हाँ, खसी कटना खत्म कर देंगे, खाना बंद कर देंगे। आज से हम ये शिवलिंग के भक्ति में हम लोग लीन रहेंगे। जय भोलेनाथ। तो इसी के साथ एक बार बोल देते हैं, आज शिवरात्रि है। प्रेम से बोलिए बम बम महादेव हर हर। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।